खखनुआ रे, खखनुआ रे, घरे नहीं छे की? के छा? कथिला हत्ते हल्ला करे छा? अरे बाप रे बाप, ओकर बेटा बुझाइया। फेर नहीं आई दिमाग चाट जा हमरा। ए अगनू काका छा हो। बाप कहाँ हो? बहुते दिन पर तोरा देखलियो ग, कहियो एबो ने करे छा। आ एक दिन आयल रह त कहत रह जे हम बोकरा बनल छी, मुदा आइ त सफा चट बुझाइ छा पूरा। आ उ बात छोड़ न, बाप कतऽ गेलौ? बाबू दिया कहै छो? हाँ। हो उ त गेलो ह माछी के पाइक पर 9 मन घिउ बेच। ए कहाँ दुना बैना हमरा जन्म से पहिने ही ल लेने रहे। अरे बाप रे बाप, अरे रे सब गपी गेलै गाया आ तोरा नहीं जायल भेलौ। हो काका गेल तो हमहूँ रहियो बुझलो, लेकिन हम खाली नहा के चलि एलियो। अरे बाप, अते रह, हम जाइ छी कनी बुढ़बा के कहि दियै आयल चलो काका भेंट कर। ई त कहि दियै काका एला ग दूरा पा तुरते कहै छ जाइ छी। हो हमरो दूरा के कोनो मान मर्यादा है कि नहीं, इज्जत प्रतिष्ठा है कि नहीं? तो आब बैठा, चाइयो ताइयो नहीं पीला, सीधे कहै छ जाइ छी। चाह पियाबे? ए देखो त दूरा पे एला ग चाइयो नहीं हम पियाब। बाबू नहीं है तो कथी तू बुझे छ जे हम चाइयो नहीं पिएबै? जे आदमी आइ तकला एक गिलास पानि नहीं पियले है उ कहैया चाह पियला। कथी सोचे छ मने मने? नहीं नहीं नहीं, अच्छा ठीक है चल। आबा आबा बैठ बैठ हाँ। काका, अच्छा। हम दोसरो कुर्सी लबी। अल्लाह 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 बैठ। अल्लाह आइ तोरो घर के चाय पियले छी। आइ हो काका एकटा बात कह त, तू जे सोचैत रहै छ जे बाबू नहीं है त एकर मतलब हम घर में चाइयो नहीं पिएबै से कह त। अब नहीं, अब जुइत अब केना की हो से त तोरा घर के तो नहीं नहीं केकरो जुइत है, हमरा दरवाजा पे एला, हमरो दरवाजा के इज्जत है ने। हाँ। चाय हम नहीं पिया। नहीं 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 उ त हैं? बड़का भारी बात न है, कनी हमरा लेट होइत। ठीके है काका, अब बैठबे के लाग अभी चाय बनती बुझल। लेकिन एकटा बात काका, हाँ। कहलियो चाय कथी के पीबा? त पाउडर वाला दूध के चाय पीबा, भैंसी दूध के चाय पीबा, आ कि गाये दूध के चाय पीबा? से त तोरा ला गाइयो हो आ भैंसियो हो। सब चीज, सब। मुदा उ पाउडर वाला दूध आ तेरी कोनो धिया पुता छी, जलमौती बच्चा छी जे पाउडर वाला दूध के पिया। नहीं वही दुआरे पूछ लेलियो काका। अच्छा ठीके है। सुन न, सुन, गाय दूध के कनी पातर होती की जब बनाबे करे छै अपने हाथ से। हाँ। भैंसिया दूध के बनो ना। हाँ, तो भैंसिया दूध के बना दै छै। ला। मुदा हे काका, आँय? एगो बात और कहलियो ग, जे चाय शीशा वाला गिलास में पीबा आ कि प्लास्टिक वाला में अनियो? नहीं, नहीं, पूछ लेलाई ठीक बात रहे काका। आब कते कोई प्लास्टिक में नहीं पीलक, कते शीशा वाला में नहीं पीलक, आ पूछ लेलियो तो कोनो दिक्कत नहीं? नहीं तैसे कोनो दिक्कत नहीं। सुन, हाँ। शीशा प्लास्टिक वाला जे होइ छै ने, हाँ। ओहिसे सुनै छियै कनी कनी कोनो बीमारी अबै छै, गरम चीज ओहिमे नहीं पियक जाय। शीशे वाला में ला। शीशे वाला में हाँ, ला पियब? शीशे वाला में ला। अच्छा। ला शीशे वाला। मुदा काका एगो बात आरो कहलियो ग। कथी? जे अथी चाय के चीनी धऽ के बनबियो कि बिना चीनिये के पीबह? रे बौआ हम नहीं पीबे चाय, हमरा छोड़ दे। काका हे केहन बात करे छा? ओ चाय आब पूछ लेलियो ह, आब चीनी कहूँ नहीं पियत होगा। हाँ से तो अग्नि डायबिटीज के बेसी हमरा ओहन बीमारी तेमारी नहीं है, मतलब चीनिये वाला चाय। हाँ बनो चीनिये वाला बनो। अच्छा। लेकिन एगो बात कहै छु, हाँ। चाय स्पेशल बनो। तो चाय में तोर कोनो टेंशन नहीं हो, अपना घर में बनते हाँ। तो तोरा बुझाय है चाय नहीं खराब। कते पानि धके देलक। नहीं नहीं से बात नहीं होता काका, अपना घर की बात ला है। ला ला होते चाय हमरा भाई- काका आँय? मुदा एकटा बात आरो छूटि गेल। आँय? कहलियो ग चीनी कै चम्मच धरब? ओह, हे भगवान बौआ रे, आँय? हम चाय नहीं पीबे, हमरा जाय ए दे। काका हे ओ हमरा दूरा के इज्जत त राखि दह। अब एलह ग आ कहै छै चायो नहीं पीबे, बाबू नहीं है त तू त हमरा दूरा के रे इज्जत चाय में कतेक चीनी पड़तै? नहीं, आँय? नहीं, आ पीबा तू भात कते त भात काढ़े वाला चम्मच से पड़तै कि चाय वाला चम्मच से पड़तै? नहीं तो उहे बात हम एक कहियो। चम्मच धकेला न, एके चम्मच पी एके चम्मच। काका आँय? कहलियो है एकटा बात त पूछि ला बिसरि गेलियो। हाँ, हाँ। कहलियो ग अपना घर में त गैसो है हाँ। आ चूल्हियो है, हाँ। त चूल्ही पर के चाय पीबा कि गैस पर के चूल्ही रे चाय बौआ पीबा? हम गोर लगे छी तोहर चाह हम नहीं पीबे, नहीं, हमरा नहीं, बड्ड भारी पड़ गेल, हम पागल भ जाए तोरा चलते। नहीं काका आब दूरा पे आयल छा आ किछो नहीं खेब। नहीं, नहीं। जते एना कर तो इज्जत राखे चाहे दूरा के नहीं, हाँ, हाँ। तू हमरा एक गिलास बौआ पाइने दऽ दे, हम पी लेब। पानि पानि पीबह? हाँ हम चाय नहीं पीबे, हमरा अच्छा, एक गिलास पानि आनि दे। त काका और पानी गिलास में पीबा कि लोटा में? हे भगवान। नहीं नहीं काका, पूछ ले लियो, आब लोटा में पीबा कि गिलास अरे में? तोरा जही में सुविधा होइ छौ तही में लाना, गिलासे में आनि देना हमरा। गिलासे में आनि? हाँ। काका। आँय, आब कथी भेलौ फेरू? नहीं नहीं, कहलियो गिलास में पानी तऽ अनबै छिके। हाँ। तऽ फुलहा वाला गिलास में अनियो कि स्टीले वाला में आनि हे दियौ? भगवान। अरे बौआ, तोहर पाइनो नहीं हम पीबो, हमरा जाय दे। नहीं, काका। नहीं नहीं नहीं, नहीं, हम नहीं। तोहर पाइनो नहीं। नहीं नहीं, देखो तऽ आब बाबू औते तऽ हमरा कथी कहत आँय, जे काका एले आ घर में कुछो एक स्वागत नहीं कर सकले। हे भगवान, हम की करू? ओना तू केना चलि जेबह? बैठ गेली चमर चौथी में। नहीं नहीं, कह न तो स्टील वाला गिलास में अनियो कि अथी फुलहे वाला गिलास में आनि दियो? अरे स्टीले वाला में लाना, कैला बेती परेशानी करे छे। होते काका, हम परेशानी के कोनो बाते नहीं। स्टीले वाला में आनि दे बौआ। स्टीले कनी हम वाला। एक गिलास पीबू आ चलि जायब। आ ना है दिक्कत है त तोहर। नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं काका, देखो परेशान होय के कोनो बात नहीं, हम लेने अबै छियै। मुदा काका कहलियो ह जे गरम पानि लबियो कि ठंडे पानि पी लेबा? अरे बाप रे बाप, हमरा बौआ रे, तोहर पाइनो नहीं पीबा, हमरा नहीं जाय दे। नहीं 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 काका, हे पूछो तो आब घर के इज्जत के बात देखो, दूरा पर आयल छ, दूरा के इज्जत तू नहीं राखि देबह तऽ केना होतै से कह। हो ठीके है, ठीके है, तू पानि नहीं पीबा नहीं। आब घर जेबे करबा तऽ कहलियो जे बस से जेबा कि जीपे से चलि हम जेबा? कथू से जायब, हम कथू से चलि जायब, हम चलि जाइ छी। नहीं, नहीं, काका, हे। हम नहीं जाबे। नहीं नहीं, कहि दा ना, देखो हे भगवान। अभी देखो एकटा बात ई भऽ गेलै ने, आब दूरा पर आयल था ओहिने चलि जेबह, चायो नहीं पीला पानियो नहीं पीला, हो तऽ कम से कम भाड़ा ले नहीं सही, लेकिन चायो पिए ला तू कम से कम 10टा रुपया ला ला जे रास्ता में उम्हरे कतौ चाय पी लिहा, होतै कि रुपया नहीं? देबै 10 गो हमरा? हाँ हाँ, रुपये दऽ देबो की। ओनहिए पी लेब। आ तऽ की करबा कह ने, तू चाय पिए छा ने पानी पीला। अच्छा। आँय? ठीक है ठीक है, अही से तोरा मन पूरा तोला, कनी जल्दी कर, हमरा ले। लेट हो। ले ले आ फेर नहीं कही अही कतू, ला जल्दी। नहीं नहीं काका, हे। हाँ। एकटा बात आरो। आब कहलियो कथी? जे रुपया तऽ लेबे करबह। कथी? तऽ भाड़ू लेबा कि नेपालिये हे लेबा? भगवान रे, काकालुआ रे, दौड़ रे रे, पागल भऽ गेलै दादा। देखो। रे बौआ, हमरा तो रुपया नहीं चाहिए। नहीं, नहीं। हमरा चाहिए नहीं नहीं नहीं, हमरा चाहिए। रुपया लला न काका, ओहि दाना भाड़ू आ नेपाली कोन बात भेलै? कह न कोन लेबा, नेपालिये दऽ दिअ कि भाड़ुए लऽ लेबा? रे काकालुआ रे, दौड़ रे, चल हमरा मार दे दो बाप। ओ काका, ओ केना? हमरा जाय दे रे, पागल भऽ जाय। एहन बात नहीं करे काका, हे हो ओहि दिना तऽ तोरा बात से हमरा बाबू मारबे केलक हाँ? आ फेर तू मारे खिबे वाला बात करे छा, तहु बड्ड भगल केने रहै छा काका। हो सिंपल बात है, भाड़ू लेबा कि नेपाली लेबा कहि देबा तऽ अइला तू हम एते बात होतै? रे बाप रे रे, गोर लग छौ, हमरा तो जाय दे, हमरा कथू नहीं दे। काका, कहि दा न तू भाड़ू लेबा कि नेपाली लेबा, कहि दे दा न, तुरते हम आनि दै छियै कि। हम कोन चमर चौथी में पड़ गेली। देखो तऽ हो एते बात सोचै ला तोरा एते टाइम लगै छौ? बौआ रे, तू हमरा नेपालिये दे दे, गोर लगै होते छी। भेलै ने इहे बात, तू सहजे कहि देबा जे हमरा नेपाली दऽ दे तऽ कोनो दिक्कत छलै? कहता तुरंत आनि कऽ हम दऽ दैतियै कि नहि दऽ दैतियै? हम लेने अबै छियै काका। आँय? एकटा बात आरो कहलियौ। कथी? कहलियौ जे डॉलर वाला लेबा कि कागजे वाला लेबा, देखो। दादा, पानी, नानी। केना करै छा काका? बैठल ने काका, ओ दूरा के इज्जत तऽ राखि दह। पानी, नानी, ढौआ।